तीनू गोटा मे से केओ आबि जायत। ई मामलामे तऽ हमरा लगे एखन पूरा जिलाएमे एहन कोनो नेता नहि छै। हमरा लगे एगो बडियो पार्टी होइ छै, यदि ओहोमे इन्विटेशन मिलै छै तऽ परिवारके कोइ ने कोइ एक गोटा हुनका एकदम अटेंडेंस बनबै लए या उपस्थिति हुनकर जरूर होइ छै। आ आन नेताके आओर ओकरे ओकरे कारण छै जे आइ बस्ती महते मिथिलाके एलखिन हेँ, तऽ सबसँ दमदार कैंडिडेट छथिन तीनू कैंडिडेट। ठीक छै, धन्यवाद। तऽ कहबे केलहुँ, जय मिथिला जय परिवार। अखन मिल लै छी। हँ भैया, खाइ छथिन। खाइते खाइते बतैयौ की ने। कतऽ से छियै अहाँ? हम तऽ भेलहुँ लखनऊ ब्लॉक से आयल छी। लखनऊ ब्लॉक। की गुलाब गुलाब लहर छियै? नहि, गुलाब नहि छै, लहर नहि छै, पर सुनामी आयल छै हुनकर। कोनो मंडल, कोनो तीर, कोनो लालटेन नहि कोई चले। लड़ाइए में नहीं छै। अब की बार 7 लाख पार गुलाब यादव जी के वोट के आंकड़ा 7 लाख से ज्यादा के छै। एहि बेर जनता हुनकर काम और पिछला ट्रैक रिकॉर्ड के देखैत एक तरफा मूड बना लेने छै। कोनो चुनाव तऽ बस एक औपचारिकता अछि, जीत के घोषणा पहिले भऽ चुकल। जीत के घोषणा पहिले 7 तारीख के महिला पारत। जी।